देखथुन ने, भिनसरसँ बौआ फोन नहि उठबै छै। तते टेंशन होइए, अपनो नहि खेलखिन पिलखिन हन। आब ओकर परीक्षा खतम भऽ गेलै ने, तऽ वेकेशनमे घुमै लए जाइ लए बात करै छलै हन। ओहि लए जे मना कऽ देलखिन हन, ताहि दुआरे ओ फोन नहि उठा रहल छै। आ बहुत टेंशन भऽ रहल हन। कनि हिनकासँ बात कऽ लेथुन ने, ई अपनेसँ देखथुन ने की सब बतियेलखिन हन से। मने देखियौ, एकरा सबके हम पहिनहिएसँ कहै छलियै हन जे एतेक मन बढ़ू नहि बनबही, बुझलियै? आब घुमै लए ओ जहाँ जहाँ कहतै ओहि लए रुपैआ दैत रहियौ। आँय, कॉलेजमे बच्चा गेलै हन, ओकरा पढ़ाइ लिखाइमे जतेक हो ओ लगाउ, बढ़िआँसँ बढ़िआँ कॉलेजमे पढ़ाउ लिखाउ। लेकिन आब ओ कहतै हमरा मोटरसाइकिल दिअ, हमरा बाइक दिअ, हमरा घुमै लए फल्लाँ जगह जाइके यऽ, दोस्त सङ्गे जाइके यऽ। एहि सब सङ्गे ब्रेक लगबैके छै, बुझलियै? कहाँ छै बौआ? बौआसँ गप भेलै, कहै छै घुमै लए जायब। फोन परमे फोन नहि उठबै छै बौआ। ए बौआ, एम्हर आ तऽ। तोरा जे कहलकौ हन जे घुमै लए पाइ पठा दे, से आब बच्चा जखने कॉलेजमे गेल समझदार भेलै। आब ओकरा घरोके परिस्थिति सब थोड़े कहनाइ जरूरी रहै छै बाल बच्चाके, बुझलियै? एतेक मनबढ़ू नहि बनाउ। हम अहाँ सबके सब दिने कहि रहलहुँ हन जे अहाँ पढ़ाइ लिखाइमे जतेक बढ़िआँसँ बढ़िआँ कॉलेजमे पढ़ाउ लिखाउ, ओहि लए थोड़बे मना छै। खाइ पियैमे कोनो तकलीफ नहि हो, ओहो लए मना नहि छै। रहै सहैमे जतऽ कॉलेजमे रहै छै ओहोमे मना नहि छै। लेकिन बच्चापर कनि नजरि रखनाइ, कनि हासन शासन केनाइ, कनि घरके परिस्थिति कहनाइ समझेनाइ बहुत जरूरी छै। आइ काल्हि एते मन बढ़ू नहि बनैयौ। आइ कहैया घुमै लए जतऽ जायब ततऽ अहाँ रुपैआ भेज देबै। आँय, ओ फोन नहि उठबै छै तऽ हमरासँ बात कराउ पोताके, हम समझेबै। अहाँ सब बुते नहि समझैया तऽ हम समझेबै जे घरोके परिस्थिति देख कऽ घुमै टहलै लए जाइ छै, बुझलियै? जरूरी छै एखन पढ़ाइ लिखाइ। आँय, वेकेशन छै तऽ नानी गाँव जाउ, हमरा लग आबऽ। आँय, ई सब नहि घुमनाइ होइ छै? हमसब नहि बाल बच्चाके घुमबै छलहुँ? वेकेशन भेल, सब रिश्तेदार ओतऽ लोक घुमै टहलै लए जाइ छलै हमर सबके बाल बच्चा। आ आइ काल्हिके धियापुताके वेकेशन भेलै तऽ फल्लाँ जगह तऽ चिल्लाँ जगह खाली रुपैआ बुकनाइ। आँय, कोनो जरूरी नहि छै। पोताके फोन लगा कऽ हमरा देब, हम बतियेबै। आ कहै छै से एहिमे फोन नहि उठबै छै तऽ टेंशन करैके काज नहि छै, हमरासँ बात करब, हम बात करबै, बुझलियै? सभटा मन बढ़ू नहि बनायल जाइ छै बच्चा सबके। बच्चा सबके समझायल बुझायल सेहो जाइ छै।